गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लग आइ उपस्थित भेलहुँ हँ जे जिनका महीना भऽ जेतनि तऽ कोना पूजा करथिन से वीडियो लऽ कऽ। तऽ सुनू, अपने सबके कहै छी, महीना चाहे एम सी चाहे पीरियड जे आबि जायत तऽ ई साल भरिके पाबनि छै, एहिमे रुकऽला नहि होइ छै। संकल्प जे भऽ जायत अहाँके तऽ महीनो भेलमे अहाँके गौरीके पूजा, सब विषहाराके पूजा, सब पूजा हेतै, किछो नहि रुकतै, कथू नहि रुकतै, से बात बुझि लिअ। आ अहाँके शुरुआतो दिन महीना जहन भेल रहत तऽ माथमे तेल लेबऽवला रहत तऽ अहाँके तेल लेबही पड़त। ओहि दिन माथ धो कऽ, अहाँके पहिलो दिन रहत, अहाँके माथ धोही पड़त नहाय खायके दिन, आ माथ धो कऽ तखन अहाँ तेल लेब आ तखन अहाँ पूजा करब। ओहि दिन गौरी बनेथिन, गौरी पूजही पड़तै अहाँके। ई संकल्प होइ छै, ई पूजा करहे पड़त अहाँके। ई जे छै से संकल्पित रहै छै। तऽ ई महीना जे भऽ जायत, अहाँके छोड़ऽके नहि अइ, ई पूजा होयबे करै छै। कैला माता रानी गौरी माताके सेहो महीनाके जे कथा देने छै महादेव, तब ओहो कथा अबै छै बीचमे, तऽ ताहि लऽ कऽ अपने सब पूजा नहि छोड़ब। ई महीना भेलवलाके दऽ देलहुँ हँ। बच्चा जिनका पेटमे छनि तऽ सेहोवला वीडियो अपने सबके देब। से ई महीना भेल जे कते लोकके महीना भऽ जाइ छै तऽ सब धुकचुकाइत रहै छै जे पूजा करू चाहे नहि करू, लेकिन पूजा अहाँके करहीके अइ। ई पूजा छोड़ऽवला नहि छै, ई पूजा अहाँके करही पड़त। तऽ महीना देलवला हम ई दऽ देलहुँ हँ। अपने सबके नीक लागल, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।